मालिक जे छै ने अपना सुतले रहै छै, हमरा भोरे भोर कहलक रे पवन सनैया, रे पवन सनैया, गाय निकालि दही, गोहाली के साफ कए दही। अपना सुति के टीवी देखैत रहल, देखैत रहल, भरि दिन चैन नहि रहै लए दै छै, परेशान कए के राखि दै छै, परेशान कए के राखि दै छै। कतेक गोबर छै, कतेक ई गंदगी छै। 1000 टका महीना दै छै, वएहमे सारा काम जे छै चाय करवा ली, घरोके काम करवा लै छै, वएहमे छै गाय भैंस कुत्ती सानी सारा काम करवा लै छै भाई। जय पवन सनैया। आबि रहल छै, आबि रहल छै, आबि रहल, देख रहल छै कि काम करै छै। भेजलकै वएह, चिल्ला रहल छै ओन्नेसँ, रे पवन सनैया, रे पवन सनैया। जय पवन सनैया। जी मालिक, काम कए रहल छियै, उठा रहल छियै गोबर, खाद उठा रहल छियै, जय गोबर पवन खाद। सनैया। आ देखै नहि छियै मालिक, उठा रहल छियै। उठा, साफ साफ खुरच खुरच के उठा। उठा रहल छियै, खुरच खुरच के उठा रहल छियै। देखै छियै कते बढ़िआँ से उठा रहल छियै। मालिक उठा देलियै सबटा, भए गेलै नहीं साफ। भेलो, ओकरा बढ़िया से बढ़िया झाड़ू लगा के, तोरा लखा नहीं चलै छौ आजकल के। हे देखियौ, ओकरा बढ़िया झाड़ू साफ लगा। कए दै छियै, कए हे तऽ। हाँ, बढ़िया झाड़ू लगा। अच्छा, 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 सबटा हम साफ कए। एक रति बहुत महगा छै, एकरा बढ़िया से उठा, बड़े बढ़िया से उठा। महगा ई गोबर की है, तकरा फेकबे नहि करता है। बुझै नहि छी तू, बड़ी कीमती चीज छियै ई। कीमती की छै, तऽ गोबर छियै, गाय भैंस के गोबर छियै, की हेतै ई? एकरा फेक देनाइ छै। अरे बहुत कीमती है ना, सुन। हाँ? एकरा जे छै ने, कि एकरा बेचबै? नहीं रे, एकर खाद बहुत कीमती चीज छियै, एकरा बुझै नहि छी तू। ओ, ई खाद भए गेलै, गोबर खाद भए गेलै। खाद भए गेलै बहुत महगा, कहै देने से फसल बहुत सुंदर होइ छै। हाँ, एकटा के ने बोले रे, कह रे जैविक खाद, जैविक खाद हाँ, कह रे, प्रचार दे रे। अबरी तू बुझली वएह जैविक खाद छियै गा। ओ फसल बहुत हेतै खेत में देबै। हाँ सुन ले, एतऽ से सीधे चलि जाना छै। कतऽ? ए लुच्ची वाला बगान। हाँ, लुच्ची वाला बगान चलि जाना छै। लुच्ची वाला बगान जाके हाँ, पूरब घुमि जाना छै। पूरब घुमि जाना छै। अपन जे बस बिट्टी नहि छै? हाँ, बस बिट्टी छै बगल में। आ बस बिट्टी से दक्षिण माथे घुमि जाना छै। दक्षिण माथे घुमि जाना छै। आगू में जे छै ने अपन एगो पोखरि मिलतै गा। आगू में कहाँ छै पोखरि? एतै पोखरि छै, एतै पोखरि छै। अहें तऽ कहै छियै आगू में पोखरि छौ, पोखरि हेतौ। ओतय से जे जेबही तऽ ओहि आगू में पोखरि जे नया खुनेली ओ पोखरि छै। ओ ओतय खेत लूंगा। हाँ। अच्छा, खेत लूंगा। ओतय से सीधा अपन नाक के सीमना खड़ा भए जाय, नाक के सीमना। ए, सीधा नाक के ए। सामना, नाक के सामना खड़ा भए नाक गेलै। हमर तोड़ देबही। अहें तऽ कहलियै सीधा नाक के सामना, हमरे नाक ना, के- हमरे नाक के तोड़बी। मतलब कहले तू ओतऽ खड़ा भए के नाक के सीमना सीधे चलि जइएगा। अच्छा, सीधे खड़ा भए के छै अहाँके नाक के सीमना चलि जेबै। पचकठिया में जे छै ने, हाँ, हम अपन डालि नाक- देने छै। हम पचकठिया में कथी में डाल देबै? गड्ढा में डाल देबै? खेत में डालना छै गा। ओ पचकठिया खेत में डाल देने हाँ, छै। चल ले उठा। ओ जे करिए पोखरि छै, पोखरि छै, गड्ढा छै। पोखरि के महार पर देके चलि जइएगा। ओ पोखरि के महार देके जे पोखरि हाँ। में डालि देने छै। टाइम भए रहल छै ढेरी के, हमरा जाय पड़तै ऑफिस, चल उठा। पोखरि में डालि देने छै। हाँ हाँ, कतिया बात बोली, उठा न जो न। पोखरि में ने डालना छै? नहीं नहीं, पचकटिया खेत में डालना छै गा। ओ खेत में उठा। डाल लिया, उठाबू तऽ बहुत भारी छै। हमरा सबके हेतै। हे तऽ हमरा अहाँ सबके नहि तऽ केना उठेबै तब हम? एक बेर कोशिश करी ने। ओए, एते के गलकोर लेला? सब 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 दिना तू बुड़बके रहि गेलियै। आ फेर हमरा दोबारा यहाँ भेजतियै ने तऽ हम सोचलियै के बेर उठा लै। ले उठा, उठा। लिअ, उठा ने दिअ, कनिटा हाथ लगा ने दिअ, हाथ लगा ने दिअ। बहुत बड भारी भारी छै, बाप रे बाप। कते छै? 10 गो भैंस के गोबर छै, गंदगी छै पूरा। ए केना ए, की भाग करनी तू? तू यहे ने कर। तू बुझै नहि, बुझै नहि छी। नहीं मार, तू बुझै, बुझै नहि छी, तू बुझै, बुझै। छोड़ दियो, छोड़ दियो। बुझै नहि छी। छोड़ दियो। तू आय बुझै आय नहि नहीं छी। गिरेलिया। तू तू अब नहीं बुझै नहि गलती। छी। अब नहीं, बुझै नहि अब छी। अब नहीं। तू बुझै नहि छी। छोड़ू नियो, छोड़ू नियो, छोड़ू नियो, भोरे से मर ई की हाल बनलै गा? बुझै छी तू? हमरे चल, गलती छै। चल, सब सब बुझै नहि छी तू गा। हमरे गलती छै, अब नहीं की हाल का भेलै गा? उठा, जल्दी उठा। अहे तऽ एना के छोड़ि देलियै। बाप रे बाप। पकड़ के छोड़ि उठा देलियै, उठा आब की नहि हाल हेतै करली गलती। हमरा के। अच्छा ठीके छै, हँ जाउ, हम उठा लै छियै। उठा, उठा, अपने हम उठा। उठा लेबै, अपने उठा लेबै हमे। बाप रे, भोरे भोर केकर मुँह देख के उठलियै, मारियो खेलहुँ भोरे भोर। बड्ड परेशान करैया। 1000 टका महीना दै छै, आ वहीमे छै पवन सनैया हे ना कर हे उ कर, सब काम करबैत रहै छै। आ कनिया से जे खाय घड़ी जब परसन मांगि लेबै कनिटा, केना तब मुँह झाड़ि के बोलै छै। अपना परसन लगा लगा खेतै, नौकर के बस परसनो दैमे बहुत परेशानी होइ छै। मारि खेलहुँ एखना, रोज किछु ने किछु मारि खाइए लै छियै। नहि मालिक नहि छै बढ़िआँ, मालिक बढ़िआँ नहि छै। चलि जाउ फल्लाँ बाबू कहै रहै, ओकरे कर नौकरी चलि जेबै करैके लिए। फल्लाँ बाबू रहै ने, ओकरे के करबै। ई छै मारै छै बहुत, कहुना के उठा लेबै, अपने से उठा लेबै, अपने से उठा लेबै। बहुत भारी छै, बहुत भारी छै, बहुत भारी छै, बहुत भारी छै। बहुत भारी छै। एतेक दालके यहाँ नहि जैतियै। हो मारलका इतना हालत खराब भए गेल। हमरा जे मारलका जते ओ बाबू, जतने खराब छै हमर। के केला छिलका खा कऽ फेंक देने रहै। अहाँ चोट लागलै। हँ की कहते कहते एको काम तू नहि करै छी ठीकसँ, एतऽ हमर हालत खराब भए गेलै। वाह वाह, कहुना कऽ आखिर दियैए पड़तै। बहुत कंजर मालिक छै, बहुत कंजर मालिक छै। अजुका दिने हमर खराब छै, अजुका दिन खराब भए गेलै। जाइ छियै, कोना चोटो लागि गेलै, चोट लागिए गेलै। ओ ओ अहाँ सब देखे रहियै पवन सनैया के न्यू मैथिली कॉमेडी। अहाँ सब चाहे छियै ई मैथिली कॉमेडी अहाँ सबके पास जल्दी से जल्दी आबे, अहाँ सब सबसे पहले पवन सनैया म्यूजिक चैनल के अहाँ सब सब्सक्राइब करबै। एहिमे अहाँ देखलियै मालिक के की हाल करि देलकै नौकर के। अहाँ पवन सनैया म्यूजिक चैनल के अहाँ सब्सक्राइब करबै, अहाँ लाइको करबै, कमेंटो करबै और शेयर करै लए नहि भूलबै। जय मैथिली समाज, जय मैथिली समाज।